माउस आधा किलो। भूख लागल यौ। की खेबै मीट अनियै? हँ। हँ, किया नहि खेबै। अरे हम कहलियै बोखार 102, अरे उतरि जेतै, दवाइ डोलो खा लेलियै यऽ। बुखारके दवाइ खा कऽ उतारि देथिन। मीट खा मीट खेलखिन हँ कि नहि? तऽ एकटा पराठा खेलहुँ तऽ 3टा खींच देलियै। माउस सएह चीज छै। ई कदीमाके हलुआ चिन्हते हेबै, ई आलू भुजिया, ई बुझाइए भोरके बचलाहा छै। आओर वीडियो देखियौ आगाँ, एखन आओर हेतै बहुते किछु होयवला छै वीडियोमे। वीडियो हेतै लहकदार एकदम। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अहाँ सबके जेना बुझल अइ जे पेज पर लागि गेल छै स्ट्राइक, तऽ रिकमेंडेशन अखन तक नहि, मतलब वीडियो दोसर तक नहि पहुँचै छै। तऽ कमेंटमे @mithilanchal vlogs लिखेटा देबै, मतलब मेंशन कऽ देबै, ब्लू रङ्गवला बुझिते छियै, ओ कइएटा देबै, तकर बाद वीडियो आगू देखू ने। तऽ अखन हम अहाँ सबके देखायब कथी से बुझल अइ? किचन खोललियै, देखलियै कि दिल्लीवला खेनाइ बनलैए हमरा घरमे। दिल्लीवला खेनाइ बुझै छियै? गाममे दिल्लीवला खेनाइ। चलू देखाय दै छी की छै दिल्लीवला खेनाइ, दिल्लीवला भोजन। देखियौ की छै दिल्लीवला भोजन, से हम अहाँ सबके मेन देखबऽ चाहै छी। दिल्लीवला भोजन, दिल्लीवला भोजन। ई तऽ आलू भुजिया अपन सबके घरके दालि। जा, दिल्लीवला भोजन कतऽ गेलै? अखने देखने रहियै। हैया देखियौ, सब खा लेलकैया। हम 3 3:30 बजे एलहुँ। ई छोला, छोला राजमा, ई सब दिल्लिएके भोजन छै, दिल्लीवला भोजन भेल ई सब। रुकू, एखन हम ग्रहण करबै, ओहो देखबै छी जे की सब बनलैए, मतलब जहन अनदिना घरमे की सब बनै छै। ओना तऽ मासु ताउस बनैत रहै छै, अनदिनावला देखबै छी। ई कदीमाके हलुआ चिन्हते हेबै, ई आलू भुजिया, ई बुझाइए भोरके बचलाहा छै। या दही हमरा लए छोड़ि देल गेलै छै। आओर हमरा लए माउस सेहो बचल छै, सेहो छै। देखियौ माउस, ठीक छै। तऽ माँ जहन नहि रहै छै ने, मतलब माँ सुतल छै, तऽ खेनाइ अपने लेबऽ पड़ै छै। की करबै, ओ रईसी तऽ छै नहि जे दरभंगा महाराज छी जे कोइ परसि कऽ दै लए स्टाफ रहत। ओ काज ताज करै लए जे अबै छथिन, ओहो दिनके पार भऽ जाइ छथिन। देखियौ ई बात, अपने खेतक चाउरक भात रहै छै, ई नहि जे कीनऽ पड़त। कतेक गोटाके हमर खुराकके सेहो चिन्ता रहै छनि। हम देखा दै छी अनदिना, मतलब नॉर्मल जे होइ छै घरमे, हम कतेक भोजन करै छी। भात भेल, दालिके हम बेसी सजावट नहि करब आ एकदम सही चीज देखा रहल छी जे घरमे डेली खाइ छी। हमरा ओते बेसी सजायल नहि होइए, कियाकि सब पेटमे जाकऽ एके रंग भऽ गेलै। ई छोला सेहो एते नहि लेबै। दिल्लीवला खेनाइ ओहो हम लेकिन कनि सन कोशिश करबै। एह, ई हम लऽ लै छियै कि झोर हमरा नहि नीक लगैए, तऽ इएह हम लऽ लै छियै। एकरा तऽ तऽ झाँपऽ पड़तै, सेटिंग करऽ पड़तै। आलू भुजिया कनि सन। ई अपन सबके मिथिलाञ्चलमे रेगुलर बेसिस पर इएह खेनाइ होइ छै, बुझलियै? ओ झूठोके ताम झाम देखयवलासँ नहि हेतै। रेगुलर बेसिस पर इएह भोजन छै अपन सबके घरपर, इएह भात दालि 2टा तरकारी, नेबो से। देखियौ, नेबो कतहु ने कतहु घुसियाएले रहै छै। हमरा नेबो बड़ नीक लगैए। पहिले गाड़ि ली ताकि होइ छै रस, किएकि अपन बाड़ीमे छै। तऽ एखन किछु देर पहिले कोइ खेलक से इएह देखै छियै, एकटा नेबोके सिट्ठी छोड़ि देने छै एहिमे, आओर रस हेतै। देखै छियै एखन करेतै। भऽ गेल। माउस सेहो हमरा इच्छा अइ जे बेसी नहि तैयो कनि टेस्ट जोगरक 2टा गोटी, किएकि ई बचलाहा छै, रतुका बचलाहा, तऽ फेर पप्पो खेथिन ने। हँ, 2 गोटी हुनको लए छोड़ि देबनि। चलू, दू बूटी हुनका लए छोड़ि दै छियनि पप्पा लए। दिल्लीवला भोजन अहाँ सबके टेस्टो कऽ कऽ देखायब ने। छोला आलू भुजिया। दिल्लीमे जहन हम रही तऽ होस्टलमे कनि दिन रहल छी, पी जी मे, बुझलियै? ओ खाली अहाँके भात दालि दऽ दै, छुच्छे तरकारी देबे नहि करै। राजमा भात, दालि भात, चना भात, ओसब सब्जी भुजिया बुझिते नहि छै। अचारो नहि दिअ यौ। हमरा ततेक कष्ट हुए दिल्लीमे, की कहै छी, तैँ ओ देख कऽ मोन पड़ि जाइए। राजमा करू छै भयङ्कर भयङ्कर के छोटका बच्चाके खुआ देबै तऽ कानऽ लगतै। रुकू, बसिया माउस सेहो कनिटा देखियै जे केहन छै। की माउस तऽ बसिया हुए या टटका हुए, गजबके लागै छै। कमेंटमे कतेक आदमी कहै छथि जे अहाँ सावनोमे खाइ छियै एना ओना। देखियौ, हम कनि दोसर तरहके मानै छियै। हमर माननाइ, अगर अहाँ छोड़ू तऽ शुद्ध शाकाहारी भऽ जाउ, खेबे नहि करू कहियो। आ जँ खाइ छी तहन एक महीना लए की छोड़बै, सब दिना खाउ, आ नहि तऽ साफे छोड़ि दियौ। हम ओ मानैके मानै छी। किछु गोटा नहि खाइ छथि सावनमे, बहुत गोटा सावनमे नहि खाइ छथि, तऽ हुनकर अपन पसन्द छनि, ई हमर अपन पसन्द अइ। एहिमे कोनो तरहके ककरोमे बाधा नहि हेबाक चाही। ठीक छै, चलू तहन आओर वीडियो देखियौ आगाँ। एखन आओर हेतै बहुते किछु होयवला छै वीडियोमे। वीडियो हेतै लहकदार एकदम। परोठा प्याज अपन लऽ जाउ। दूटा छै तऽ एकटा लऽ लो, प्लेटमे दे बौआके। एकटा हमर है। एकटा। लौ। तऽ मटन के देतै मांस। पप्पा। हँ। दै छथिन पप्पा जाउ। एकटा पप्पे खाइ लऽ गेलहुँ हेँ नौकरीमे। कते मांस लऽ यौ? दू आदमीमे हमरा कमे दिअ, अपने दिअ चारि गो। आइ मम्मी मोनसँ बनेलक कि बिना मोनसँ? वाह, आधा किलो लेलियै यौ आइ। हम कमे खायब, हमरा मोन नहि खायके बेसी। पानि अहाँ अपना लेलहुँ, हमरा लेलहुँ। गरम परोठा घीमे बनै छै कि रिफाइनमे? देखै छियै, हैया जा तऽ दूए टा गिट्टी बचल छौ, तऽ आब हमसभ नहि खेबै। पप्पा दूए टा खेथिन, लऽ गेलखिन। दूए टा हेतै एकर? तऽ कएटा हेतै एकर? दूए टा गिट्टी छौ। पाँचटा छोटा बन चल। बर्दाश्त नहि भेल आइयो, बर्दाश्त नहि भेल। बर्दाश्त आगूमे हेतै तऽ बर्दाश्तो करू। बर्दाश्त एगो करबै ने कनि काल आइ। लेकिन आज लेलियै यऽ मांस आधा किलो। भूख लागल यौ। सात दू नौ टा पीस है। तकबो नहि करै छथिन दहिना मामा। हुनका दहन, हुनका दहन परोठा। हम ओकर नवेद तऽ सुनबो नहि केलियै। कथी? हमरा हमरा चारि टा बूटी देलखिन हँ, अपने नौ टा लेलखिन हँ। हमरा ओना खायके मोनो नहि बेसी। भौजियोके दऽ एलियै हन ने। हुनको दऽ एलियनि हँ। माँके कथी कहलियनि? माँके, माँके मतलब हमर काकी माँ भेलखिन। वीडियोमे सबके बता, की कहल हुनका, की कहलियनि जे पुछलियनि? 102 बोखार रहै। हँ, तऽ फोन केलियनि। तऽ मम्मी कहलखिन जे आब छोड़ि दियौ मीट अनबै, ओ खेथिन नहि। हुनके फोन केलियै हँ हँ जे की खेबै मीट अनियै? हँ हँ, किया नहि खेबै? अरे हम कहलियै बोखार 102, अरे उतरि जेतै, दवाइ डोलो खा लेलियै यऽ। बुखारके दवाइ खा कऽ उतारि देथिन मीट खा। मीट खेलखिन हँ कि नहि खेलखिन? सब एके टीमके आदमी छियै। ताहिमे कागजी नेबो सेहो दऽ एलियै टटका तोड़ि कऽ गाछसँ। आ अपना हमरा लोकसभ कहैए जे अहीँटा खाइ छी, हमरा घरमे सभ खाइ छै। आ लोकसभ कहत सावनमे नहि खाइ लए। छोड़ैके तऽ पूरा छोड़ू भरि साल, की मम्मी जेना शाकाहारी भऽ जाउ। आ ई झूठोके कहै जे सावनमे नहि खाइ छी, एक महीना नहि खाइ छी। हमरा नहि दे, हम दूटा परोठा, एकटा आओर दऽ दे, भऽ गेलै बस। हम एखन शुरुओ नहि केलियै। एखन पप्पेके गप सपमे छियौ लागल। आ इहो दुनू पीस खा जेबै प्लेटवला आइ? आँय, सभटा घीच देबै? काल्हिओ मीट खेने रही अहाँ राही होटलमे, हम खेने रही, अहाँ नहि। कतऽ 100 मे 2 टा पीस दै छै? 220 मे 2 टा पीस। हैं? 220 रुपैआमे 2 टा पीस देने रहै काल्हि। हँ। आ भात? भात एक रति। तऽ अपना सबके भऽ जायत, अपना कमे खाइ छी। जे माल जाल जेना सानी खाइए, ओकरा नहि हेतै। देखैत देखैत बर्दाश्त नहि भेल। पराठा सेहो ठंडा जेतै। मैथिलीमे परोठा। मोछ ठीक बनेलकै यऽ? हँ, पापा तऽ कथा कदे सनके लगै छै। मुँह। हँ, कहियौ ने कनि। क्या कहब? अहाँ तऽ कदे सनके कहब। अहाँ सब कनि कहू, केहन लगै छै? आ 60 टका खर्चा केलियै दाढ़ी केश बनबैमे। 10 रुपैआ बेसी। पहिले 50मे बनबै छलियै। आब पराठा माउस पर ध्यान देल जाय। जस छौ माँ, घी के एकदम फ्लेवर आबि रहल छौ। सुनियौ पापा, घीसँ जे छौंका छै, फ्लेवर छै एकदम। आ भूख नहि लागल रहै एको रत्ती, लेकिन आब जे माउस आ पराठा देबै। रुचि खुलि गेलै। रुचि नहि, द्वार खोलि दै छै पेट मुका देबै या आओर जगह खुलल जेतै। घी पर, नेबो पर, एहि सब पर स्वादे खुलै छै कि। घी पर जखन जाइ छै तखन स्वाद लगै छै। जी पर जाइ छै तहन, घी पर नहि। मम्मी कहै छै, जी पर जहन जाइ छै तहन स्वाद लगै छै। एकटा हमर पड़ोसी छै, तब हम दलपिट्ठी बना के रखले छै। हँ, अहाँ सबके वीडियो बताबी जे हमरा सबके बगलमे एकटा पड़ोसी छथिन, नाम नहि कहब, झगड़ा भऽ जायत, बुझलियै? ओ डेरा लऽ कऽ रहै छथिन। हमसब कहब ई बनेलहुँ हेँ, ओ बनेलहुँ हेँ। बुझिते छियै, खाय पियैमे एक नम्बर आदमी छी हम। तऽ कहत कि जे हम दलपिट्ठी बनाए हैं। खिचड़ी आलू। खिचड़ी आलू सना बनेलहुँ हेँ, हम दलपिट्ठी बनेलहुँ हेँ। तकर बाद अथियो कहै छै यौ, ई गुड़वला पूरी बनेलहुँ हेँ। इएह सब आलतू फालतू चीज सब कहत बनेलहुँ हेँ। बुझियौ जे हम सनेस पसेबै मौस, ओ पठा देत कोबी। मतलब प्लेट नहि होइया जे भरि कऽ प्लेट, तऽ हमसब मौस पर जो बड़ी पठा दैया। जौ के रोटी, करोना के सब्जी। बुझियौ, देखियौ, जौ के रोटी खा रहल है आ थुत्थुर बूढ़ भऽ गेल छथिन, तैयो खींच रहल छथिन। बुझि रहल छै ने, सही समय चलि रहल छै जे घर गाँव घर बुझिते छियै, प्लेट देबै तऽ प्लेट भरिए कऽ आयत। तऽ बुझियौ कते अफसोस होइत हेतै जे माउसवला प्लेट दियौ, अबै कालमे ओहिमे अहाँके आबि कथी रहलै? तऽ कोबी। हँ, तऽ बुझियौ दुःख हैत ने? लेकिन की करबै, होइ छै, एहिना चलैत रहै छै। झड़ि गेलै तऽ लाल भऽ गेलै। डर छै कि लाल, ओ तऽ घीमे छै तऽ बुझाइ छै। हँ, स्वदगर। नहि गेलै ओहि घी से। अहाँ सब कहलियै नहि खायब, हमरा नीक लगैया, ओ नहि करब, ओ हम अपना लए बना लेब। मम्मी अहाँके एहि जन्ममे गलती मानि लेत से बुझाइया? अगिला जन्ममे। ई हमरा अपना लए बनेलियै, अहाँ सब। ककरो माय नहि मानै छै, तू केना मानि लेबही? सब बाप माय मानै छै। हम्म, मानतै नहि तऽ केना छै जिंदगी चलतै? एहिसँ बढ़िआँ जिंदगी आब की छै? हमर की चलैया, अहाँ सबके चलैया। अहाँ सब डॉक्टर साहेब कोशिश केलहुँ। हमरा सबके जन्मे भेल छै डॉक्टर साहेब। रोटिएमे घी लगा दै छियै रातिमे। खा कऽ ढेकरैतो छथिन, देख रहल छियै। हम एखन खाए रहल छी। जे तऽ एकटा पराठा खेलहुँ तऽ तीन टा खींच देलियै। माउस सएह चीज छै। 10 पीस नहि पापा, 9 पीस केलखुन हेँ। 10 पीस, 10 टा पीस पप्पा खींच देलखुन। अहाँ सबके हमही टा छियै एहन? उहुँ। आप रूपी हँ भोजन पर रूपी श्रृंगार, मतलब जे इच्छा हुए से करू भोजन। श्रृंगार जे कनि अनको नीक लागै, ई नहि जे कुकुर बिलाइ जेना किछो पहिर ली। तऽ आप रूपी भोजन जरलाहा परोठा खींच रहल छी।